महारानी की जय। दुर्गा पूजा शुरू भऽ चुकल छै आओर सब केओ जतऽ छी ओतहिएसँ दुर्गा महारानीके आराधना शुरू कऽ देने हेबै। कतेक आदमी एहि पूजामे गाम गेल हैब, कतेक आदमी हमरा सब जकाँ जे गाम नहि गेल हैब। ठीक छै, दुनू गोटा अपन दिलसँ, अपन मोनसँ, श्रद्धासँ सब गोटा दुर्गा पूजामे दुर्गा माताके आराधना कऽ रहल छी। देखियौ, हमरा लेल दुर्गा पूजा पता यऽ सबसँ नीक जे मतलब क्षण छलए जहन हमर मम्मी पापा छलखिन आओर जहन ओतऽ गाम जे जाइ छलहुँ ने, तऽ एकटा नहि होइ छै, ओतऽ बच्चो छलियै, सच्चाइ ई छै कि एजो कम छलए, कोनो बिना जिम्मेदारीके, बिना कोनो टेंशनके दुर्गा पूजा एन्जॉय करै छलियै। आओर किछु दिन बाद पप्पा जहन चलि गेलखिन तऽ फेर माँ सङ्गे छलियै, तऽ उएह माँओ ओहि लेवलपर, कम्फर्ट लेवलपर पहुँचा रहलै कि दुर्गा महारानी नहि चाहि रहल छथिन गाम अबैके लेल, तऽ शायद दिल्लीमे बीतत। लेकिन अहाँ सबके दुर्गा पूजाके सबसँ नीक क्षण कोन रहल यऽ, आओर कमेंट कऽ कऽ बतायब। आओर अहाँ सब खाइमे की नीक लागै छलै? हमरा तऽ जे मतलब सच कही तऽ लिट्टी जे भेटै छै मेला सब पर, हमरा बड्ड नीक लागै छलै। अहाँ सब की नीक लागै, कमेंट कऽ कहू। आओर एक बेर सब गोटा कमेंट लिखू, दुर्गा महारानी की जय।